बुझलियै, बड़े बड़े बेमारी सबके देखियौ, मने कैंसरो आर ओहिठाम अबै नहि अबै से बात नहि। आ कखनी कोन बेमारी कोन दबाइसँ छुटै से था नहि पता चलै ने। आ सिम्टम पर इलाज होइए अहू जमाना। हम ओहि देख देख कऽ अपन गामोमे इलाज करियै अपना गामपर। कैंसर रोग से कएटा के अभी धरि छोड़ेलियै से कनि कहि दियौ। ओ कमसँ कम 20 टा 25 टाके चीज छोड़ा देब। आ हमरा 2 बेर ऑफर आयल छै अहाँके, जर्मनियोके आ भारतोके। 2 बेर जे हमरा आयल से 2062 सालमे हमरा जर्मनी एम्बेसी कहने रहए जे एहि जे जे काम करै छी से अहाँ जर्मनीमे जाकऽ काम करू आ सब जगह घुमू फिरू। ओ जे हमरा कहने रहै आ ओ जे हम सबटा व्यवस्था हमसब कर एम्बेसी कहलकै। आ गवर्नमेंट अखनी की केने छै, एड्स पेशेंटके जे इलाज करै छै हॉस्पिटलमे तऽ ओ पेशेंटके नाम नहि ककरो कहै छै कहै लए, कहतै तऽ ओकरा पकड़ि लेतै, केकरा, ओ डॉक्टरके सजाय हेतै। तऽ हमसब केना इलाज करबै एहिठाम? आ पेशेंट आरके क्योर होइ नहि। हम 10-12 टा पेशेंटके देखलियै हम अपना घरेके अगर, बहुत कष्ट काटि कऽ मरलै आ ओकर इलाजे नहि कोनो होइ। तऽ हम आनिसँ ओहिपर रिसर्च केलियै, हम रिसर्च केलियै। आ ई नेपाल सरकार जे छै से 2054 सालमे, ओहि टाइममे गिरिजा प्रसाद प्रधानमंत्री कोइराला रहै, प्रधानमंत्री गिरिजा प्रसाद कोइराला रहै। आ ओसभ पढ़ पेपर नहि पढ़लकै से बात तऽ नहि छै। आ स्वास्थ्य मंत्रालय सभते सब गेलै तऽ सरकार कतऽ उड़ि गेलै से कहू ने, सरकारके कोन वैल्यू भेलै? हम कमल साह मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के लागी अखन होम्योपैथ डॉक्टर श्री उपेंद्र शाह जी से कुछ वार्तालाप करऽ जा रहल छी, किएक तऽ हुनका भारत सरकार द्वारा संचालित महावाणिज्य दूत वीरगंज 7 अक्टूबर 2023 के एकटा प्रमाण पत्र देलकै, जाहि प्रमाण पत्रमे 37 वर्षसँ होम्योपैथी पद्धतिमे काम करैत आयल अहाँ कैंसर रोगीके सफल उपचार करली यऽ, ताहि लेल ई प्रमाण पत्र दै छी आओर अहाँके भविष्य उज्जवल हो सेहो कामना करै छी। डॉक्टर उपेन्द्र साह ओना तऽ 40 वर्षसँ होम्योपैथमे पद्धतिमे लागल छथि। ओ 2046 सालसँ जनकपुरमे आबिके अपन क्लिनिक खोललथि। अखन जनकपुर धाम उप महानगर पालिकाके वार्ड नम्बर 23 बेला गाँव स्थित बेला पुल पर क्लिनिक संचालन करि रहल छथि आओर आइ हमसभ हुनकासँ वार्तालाप करऽके लेल जा रहल छी। डॉक्टर साहेब, अहाँके जे भारत सरकार द्वारा प्रमाण देलक जे सर्वप्रथम खुशीके बात है आओर अहाँके हमरा मिथिला जागरणसँ उत्तरोत्तरके कामना सेहो हम करै छी। आ अपन अनुभव कुछ बता दियौ, कहाँ से अहाँके ई माने कैंसर रोगके बारेमे। ओना तऽ अहाँ विभिन्न किसिमके रोगके सेहो उपचार करै छी, लेकिन अखन आजकल कैंसर रोगीके सफल उपचार अहाँ आजकल करि रहल छियै, जाहिके कारण अहाँके भारत सरकारके तरफसँ प्रमाण पत्र देलक। तऽ अहाँ सर्वप्रथम एहि रोग कैंसरके केना दवा केलियै, रोगीके केना केलियै से कनि विस्तृतमे कहि दियौ। आब देखू, हम पहिने पढ़ऽ जे गेली, हम से लहरियासरायमे पढ़ली, बुझली, सिन्हा होम्योपैथी मेडिकल कॉलेजमे पढ़ली। हमर बैच जे रहै से 1982सँ लऽ कऽ 86 तक पढ़लियै। आ परीक्षा हम जे देली से 1991मे आ 92मे रिजल्ट एलै रहए। हमरा सर्जरी ऑनर्स कऽ कऽ आयल छी ओहिठामसँ, है ने? लेकिन ओहिसँ पहिले हम डॉक्टर सालिम बाबूके साथ रहियै डिपार्टमेंट ऑफ हेड लहेरियासरायमे। आ हुनकर क्लिनिक बहुत बड़ा क्लिनिक रहै, बहुत मेडिसिन सब रहै छलै हुनका लगन, मतलब जते हैनीमैन सब मेटेरिया मेडिका मेडिसिन सब रहै ओहि हिसाबसँ रहै। आ ओहि जे छै सब विद्यार्थी सब नहि जाइ, क्लासेमे पढ़ाइ लिखाइ भऽ गेल। लेकिन हमरा हुनकासँ बढ़िआँ रहए, हमरा बढ़िआँ वैल्यू करए क्लासोमे बाहरोमे, तऽ ओहि हिसाबसँ हमरा रहऽ देलखिन ओ। ओहिठाम हम बुझलियै, बड़े बड़े बेमारी सबके देखियै, मने कैंसरो आर ओहिठाम अबै नहि अबै से बात नहि। आ कखनी कोन बेमारी कोन दबाइसँ छुटै से था नहि पता चलै ने। आ सिम्टम पर इलाज होइए अहू जमाना। हम ओहिसँ देख देख कऽ अपन गामोमे इलाज करियै अपना गामपर। आ बगलके गाँव इण्डियामे पड़ै छलै झलौन गाँव, ओहि जगह रहै हमरा गाँवके बगलमे झलौन गाँव रहै। ओहि गाँवमे आ लगेमे हमर ममहर सेहो रहै। तऽ लोक तऽ नजदीकके आदमी सब तऽ चिन्हले नाले दबाइ करौतै ने, सब तऽ नहि करौतै दबाइ। तऽ फर्स्ट ईयरमे हम रही आ तब कनि मनि दबाइ केलियै गामो घरमे आ बाहरोमे करियै। आ जब सेकेंड ईयरमे गेलियै तऽ एकटा पेट्रोलियम गाड़ीके ड्राइवर रहै। हँ, आ ओ जे छै से अपनेके ओकरा रीढ़के हड्डीमे भऽ गेलै कैंसर। कैंसर भऽ गेलै तऽ ओ नहि छुटलै कतहु, ओ सब जगहसँ अयलै घुमि कऽ, दिल्ली बम्बई कतहु बाँकी नहि रहै। तऽ ओहिके बादमे ओ चलल फिरल सँ असमर्थ रहै, चलिए नहि सकै, एकदम सुतल पर हरदम पड़ल आ दर्द करै तऽ बड्डे बफारि कटै, कानै बड्डे। आ ओकरा जे छै से ओहि टाइममे खर्चा रहै लगल से 1 लाख रुपैआ भारू रहै खर्चा लगल। जखनी ओ 1 लाखके जोड़ल जाय तऽ ओ 1 करोड़ रुपैआ हेतै, ओहिसँ बेसी हेतै। ओ 82 83के ईस्वीके बात छी, ताहिके बात तऽ नहि छी। घर घर अहाँके कतऽ भेलै? घर दरभंगा सिरहा जिला भेल हमर घर। आ बसाइ सराइ करा कऽ हम 23 नम्बर वार्डमे छी चलि गेल आइ 2 बरिस पहिले। तऽ ओहि जब ओहि टाइममे विद्यार्थी रही तऽ सुविधा तऽ लोकसभ हमरा कहै, अरे ओ डॉक्टर जे तू बनलियै, डॉक्टर तऽ भेल नहि रहियै लेकिन दबाइ तबाइ लोक कहै डॉक्टर जे भऽ गेलही तऽ फल्लाँके जे बेमारी भऽ गेल, रघुनाथ सिंह ओकर नाम रहै, ओकरा बाबूके नाम रहै शिवशंकर सिंह, जे फल्लाँके बेटाके एना शिवशंकर सिंह बेटाके भऽ गेलै एना एना दुःख नहि छुटै छै, से तोरा बुते छुटतौ? तऽ हम कहलियै जे कोशिश करबै तऽ ठीक भऽ जेतै, कैला नहि हेतै। तऽ हम एम्हर ई होम्योपैथी दबाइमे जे छै सुइया सब सेहो हम निकालि लेने। लोक हरदम कहैत रहल पुड़िया होइ छै गोली चीनी मीठ लगै छै, पूरी पूरिये छी आरो आरो बात सब छै। सुइया तैयारी केलियै, सुइया जे देलियै तऽ आइ तऽ सुइया देलियै 10 बजे, आ बिहाने भने सब चलऽ लगलै भोरेसँ सौँसे गाँवमे झलौनमे घुमलै, सबके आश्चर्य लगलै। आश्चर्य लगलाके बादमे जे छै से हम तऽ रही ओहि दिनमे सेकेंड ईयरके विद्यार्थी, हँ 83 ईस्वीके बात छियै। तऽ ओ भऽ गेलै हमरा लिए स्कॉलरशिप, जेना एम बी बी एस पढ़ऽ जाइ छै, एम डी करऽ जाइ छै तऽ स्कॉलरशिप होइ छै, ओहिसँ बेसी हमरा पाइ कमाइ ओहि टाइममे। आ हमरा घरमे झेल रहै ओहि टाइममे गार्जियनके रहै परेशानी। आब गरीबी जीवन होइ छै, गृहस्थ तऽ गरीबे जीवन होइ छै ने। आब ओहो घरमे रहै अंशमंडाके मुद्दा रहै चलल, ओहिमे परेशान रहै गार्जियन, तऽ हमरा तऽ दिक्कत। ओ स्कॉलरशिप हमरा भऽ गेल ओहीमे ओहि टाइममे जे 4-5 सए रुपैआ जे हम कमा लियै तऽ वएह ओ खर्चा नहि करऽ सकियै हम लहेरियासरायमे। बढ़िआँ सब बढ़िआँ सब मतलब मेहनतो केलियै आ सब किछु, कोनो त्रुटि हमरा नहि भेल। ओहिके बादमे लगले जे छै से किछु बरिसके बादमे एकटा बच्चा अयलै हमरा लगमे, ममहरके, हमर गाँव ओ झलौलके पेशेंट रहै, आ बगलमे हमर ममहरके गाँव सेहो छै, गढ़ा गाँव। ओ जे छै से लड़का ओ 8-9 बरिसके रहै, ओहिसँ बेसीके नहि छलै। ओकर मूड़ी भऽ गेलै एते टाके आ देह पूरा शरीर पूरे रहै फूलल। तऽ लहेरियासरायमे 12-13 टा सर्जन ओकरा इलाज केने रहै, कहलकै जे ई नहि बचतै एकरा, ओ एग्रीमेंट कहलकै करै लए, आ कहलकै एकरा मस्तक खोलबै, ब्रेन खोलबै तब हेतै ठीक। ओकरा सबके डर भऽ गेलै, हमरा तऽ विश्वास रहै बनल, बुझै जे जेना जे हेतै से होइए जाकऽ। तऽ एहि जमाना की केलियै हम तऽ शिव धर्मशालामे भर्ती केलियै, 1 महीना रखलियै एकरा हम। 1 महीनामे आब मुँह नहि खोले ओकर, आब खेतै पीतै केना, मुँहे बन्द। दरभंगाके शिव धर्मशाला नहि, अहिया जनकपुरमे शिव चौक पर छै ने रामचंद्र बाबू वाला धर्मशाला, ओहिमे रखलियै। आ रखलियै आ डेली भरि दिनमे 3 बेर 4 बेर 5 बेर जइयै हम जिज्ञासामे जे ई बच्चा केना बचतै। आ पूरे देह ओकर फुलि गेलै, मूड़ियो रहै खूब नमहर भऽ गेलै एते टाके, ओ 8-9 बरिस बच्चाके एते टाके जे मूड़ी भऽ जेतै तऽ केना हेतै। ओ एकदम चेहरे नहि बुझाइ केने ने केना लगै, सबके डर लगै ओकरा देख कऽ। ओकर इलाज केलियै तऽ 4-5 दिन 7 दिन 1 हफ्ता होते ओ फुटलै, एहि कान लग फुटलै। आ तकर बादमे जे से हमरा तऽ एहि दिनमे हम बिसरि गेल छलियै, कहै छै 8-9 किलो पीज बलबोला गिरलै, सौँसे देहके पीज निकलल एहि दऽ कऽ, एहि कनपट्टी दऽ कऽ। आ तब ओ सटकि गेलै, सटकि गेलै तऽ ओकरा 1 महीना रखलियै आ तब खाना उना खाए लगलै। पहिने दूधे पियै, ओहन अवस्था जे रहै खराब, मुँह नहि खुलै तऽ दूधे पी पी कऽ ओ रहै, गायके दूध पी कऽ रहै। आ तब ठीक भऽ गेलै ओकरा तऽ गर्दनि जे हइ ने से एना टेढ़ भऽ गेलै, एते पर टेढ़ भऽ गेलै तऽ चलले नहि होइ। आब गर्दनिमे ओकरा कैंसर रहै हमला कऽ देने, पूरे बॉडीमे रहै हमला कऽ देने, लेकिन गर्दनि रहै ओकरा टेढ़ भऽ गेल। तऽ ओ दबाइ हमरा 3 बरिस दबाइ करऽ पड़लै, लेकिन ओ ठीक भऽ गेलै बढ़िआँ जकाँ। आ बायोप्सी टेस्ट तऽ नहि भेलै, तऽ ओहि दिनमे सिम्टम जे ओकर होइ छै, मेटेरिया मेडिकामे जे पढ़ै छलियै हमसभ, से ओहिमे की लिखल छै जे ओ बेमारीसँ नहि मतलब सिम्टमके कलेक्शन करू आ ओकर मेडिसिन करू, उएह सिम्टममे जे बेमारी ओहिके इलाज करैत गेलियै आ करैत गेलियै आ तब ओ सब फॉर्मूला बनबैत गेलियै। तऽ होइत होइतमे तब फेर ओहिके बादमे जे छै से झलौनमे फेर ओहिके बादमे एकटा अपनेके रहै, ओकर नाम छियै अथी, गाँवके नाम छै झलकुर आ ओना लिखै जे वासुदेव राय। तऽ ओकरा की भेलै तऽ ओ 20-25 टा डॉक्टर सब फिजिशियन सर्जन मिलके रहै इलाज केने। आ ओकरा रहै कथी तऽ पेट रहै बहुत कड़ा, आ एकटा हाथमे रहै सलाइन चढ़ै आ दोसर हाथमे कि ने जे ब्लड चढ़ै, आ ई जे पेटमे रहै भूर कऽ देने पेशाब नहि होइत। बैग रहै लगा देने वही दऽ कऽ नीक फेकै तऽ ओहन अब आ बेहोश रहै बेचारा भऽ गेल आ कतेक पोका तऽ ओकरा ब्लड रहै चढ़ल कए महीनासँ रहै बेमार। तऽ एहि जे एलियै तऽ ओकरा हम जे छै से इलाज उपचार केलियै। इलाज उपचार केलाके बादमे ओ ठीक भऽ गेलै बेमारी। आ ठीक जे हुअ लगलै आदमीके चिन्हलै। बादमे की भऽ गेलै, हाथके आ पएरके जतेक मोटका चमड़ी सब जे होइ छै, पएरोके पूरा चमड़ी आ हाथोके दुनू उड़ि गेलै आ देहमे के ढाला सब सेहो उधरलै छुलका सब। आ तब ओ बढ़िआँ जहाँ ठीक भऽ गेलै। भऽ गेलाके बादमे जे छै से ओ प्रचार भऽ गेलै बढ़िआँ हमरा। जेना एखन एम डी सब जे कमाइ छै, एम एस वला सब, ओहन मने पेशेंटमे कमी नहि एलै, लेकिन पैसा हमरा कम ओहिमे अबै छलै होम्योपैथीमे ताहि हिसाबसँ। लेकिन काम तऽ हम नम्हर नम्हर केलियै आ उएह सब भऽ गेलै हमरा गवर्नमेंट सर्विस। आ ओहि लऽ कऽ जे छै धियापुता बाल बच्चाके हिसाबसँ हम जीवन जीविका तऽ चलौलियै। तऽ एकटा फॉर्मेलिटी तऽ निभौलियै हम डॉक्टरके हैसियतसँ। जेना आओर डॉक्टर छै होम्योपैथिक वला सब, सब निमन छलियै सब दिन पढ़िए दिनसँ हम सर्जरी ऑनर्स कऽ गेल छी अपना बैचमे। आ हमरा दू बेर ऑफर आयल छै अहाँके जर्मनियोके आ भारतोके। दू बेर जे हमरा आयल से 2062 सालमे हमरा जर्मनी एम्बेसी कहने रहए जे एहि जे जे काम करै छी से अहाँ जर्मनीमे जाकऽ काम करू आ सब जगह घुमू फिरू। ओ जे हमरा कहने रहै आ ओ जे हम सबटा व्यवस्था हमसब करब एम्बेसी कहलकै। तऽ हमरा एहि जे किछु आदमीसँ जे बात केलियै तऽ हमरा कहलक जे ओतऽ जेबै अहाँ आ जाहि लए जेबै तऽ जेबै आ काम तऽ अहाँ करबै आ फेर जे गामपर एबै तऽ जाहि लए एबै गामपर से चीज अहाँके ओहि जे उपलब्धि करत। लेकिन साइंटिस्ट ओसब की करै छै तऽ ओहि जे ओ खाने पीनेमे एहन हिसाब लगा दै छै ओकरा घुरि कऽ बनै छै। बादमे ओ की कहै छै जे हमरे देशके आदमी एना एना केलकै। डर हमरा भऽ गेल, हम गेलियै। आ वास्तविक बात वएह छियै जे डरे नहि गेलियै हम। तकर बादमे ई भारतीय एम्बेसीमे हमरा एक बेर बजौने रहै तऽ हम गेलियै। ओहिमे राष्ट्रपति अब्दुल कलामके टाइममे छलाह, ओ जे टाइममे राष्ट्रपति 2059 सालमे। तऽ हमरा ओहि जमानके फर्स्ट सेक्रेटरी कहलक आप जो जो काम करते हैं वो काम इंडिया में कीजिए आ सिक्योरिटी गार्ड रहेगा, सब जगह घूमिए मेडिकल कॉलेज सब में, तो आप जब तैयारी होइएगा जाइए, तुरंत भेजेंगे। तऽ हम जब तब तक ओहि टाइममे हम रही कैंसरके फॉर्मूला सब बनबैत, किडनीके फॉर्मूला आ एड्सके सेहो जम कऽ देने, ओ बहुत भारी बात नहि छै। ओ केलियै हम कतऽ तऽ सुगा निकासके छलै रामचन्द्र रजक आ हुनकर घर छै गंगा सागर लगमे। पूरा दिन गनै लोक जाइ तऽ छै आ काल्हि नहि रहतै। की केलकै तऽ ओ जे छै से हमर दबाइ केलकै आ बोखार 106 डिग्रीपर जाइ ओकर, बुझली, 106 डिग्रीपर जाइ आ मीडियावला सब सब जाइ जाइ देखै लए जे आब ठीक हेतै, पॉजिटिव हेतै तऽ डॉक्टर साहबके समाचार लिखबै। आ ओ की केलकै तऽ ठीक भेल जे भऽ गेलै बोखार, कोनो दबाइसँ नहि छुटलै। ओहिमे तऽ की होइ छै, बोखार हो सर्दी हो तऽ नहि छुटै छै एड्सवलाके, देने रहि जाइ छै सब। ओकर वायरस तेहन ताहि टाइपके होइ छै जे रोग लागि गेल, पेटे खराब हेतै वएह नहि ठीक हेतै, खाँसी हेतै तऽ खाँसिए नहि ठीक होइ छै ओकरा, सर्दी भऽ गेल सर्दिए नहि ठीक होइ छै। तऽ ओकरा रहै कफो रहै आ बोखार रहै, नहि छुटलै आ गलि कऽ एकदम रहै हड्डी भऽ गेल। से अहाँसभ ओहि बातके पता लगाउ आ बुझू। तऽ ओहिके बादमे की भेलै तऽ ओकरा हेम बहादुर मलके ओ रहै मतलब ओहि पार्टीके आदमी कहलकै जे धू बुढ़बारी होम्योपैथीके फेरीमे कतऽ छह तू पड़ल, चल ने तोरा तेहन इलाज। टेकूमे जाकऽ ओ छै व्यवस्था सब, ओहिमे गेलै आ 10-12 दिन दबाइ खेलकै। आब की भेलै केना नहि, ओ कोलैप्स कऽ गेलै पेशेंट, मरि गेलै आ निमन रहै भऽ गेल। हमरा से ओ साइकिल ताइकिल सगरे चलबै लोक कहलकै छुटि गेलै छुटि गेलै। हेमोग्लोबिन ओकर ओहि टाइममे जाहि टाइममे हम इलाज केने रहियै 4 रहै आ 4 रहै। आ ओहिके बादमे भऽ गेलै 11 हेमोग्लोबिन, 80 रहै ओकर E S R, E S R घटि कऽ चलि एलै अपनेके 30 पर। तऽ ओ सभटा तऽ नॉर्मल रहै, तऽ ओ वायरस तऽ नॉर्मल कमजोर रहै भऽ गेल ने, ओकरा तऽ हम खतम कऽ दैतियै, मेडिसिन खैतै आओर 6 महीना तऽ ओ ठीक भऽ जेतै। तऽ 3 महीनाके इलाजसँ ओकरा रहियै हम ओतेक ठीक कऽ कऽ रखने आ ओ इलाजे नहि। आ गवर्नमेंट अखनी की केने छै, एड्स पेशेंटके जे इलाज करै छै हॉस्पिटलमे तऽ ओ पेशेंटके नाम नहि ककरो कहै छै कहै लए, कहतै तऽ ओकरा पकड़ि लेतै, केकरा, ओहि डॉक्टरके सजाय हेतै। तऽ हमसभ केना इलाज करबै एहिठाम? गवर्नमेंट हमरा लग अपने पठौतै आ ओना ओ जानकारी करतै नहि तऽ बेमारी तऽ मरि जेतै। हमरा लग दबाइ छै ओकर, आबो गवर्नमेंट हमरा जरे बात करो ने, हम तैयारी छी किडनी कैंसर एड्स ई सब ओहि लए हम डॉक्टर छी बनल, लाइनसँ बनल छी डॉक्टर। पढ़ऽ जे गेलियै हम तऽ ओते हॉस्पिटल छै बम्बई, टाइममे कैंसरके हॉस्पिटल बम्बईमे रहै आ पेशेंट आरके क्योर होइ नहि। हम 10-12 टा पेशेंटके देखलियै हम अपना घरेके अगर बहुत कष्ट काटि कऽ मरलै आ ओकर इलाजे नहि कोनो होइ। तऽ हम आनिसँ ओहिपर रिसर्च केलियै, हम रिसर्च केलियै आ ई नेपाल सरकार जे छै से 2054 सालमे ओहि टाइममे गिरिजा प्रसाद प्रधानमंत्री कोइराला रहै, प्रधानमंत्री गिरिजा प्रसाद कोइराला रहै आ ओसभ पेपर नहि पढ़लकै से बात तऽ नहि छै। आ स्वास्थ्य मंत्रालय सभते सब गेलै तऽ सरकार कतऽ उड़ि गेलै से कहू ने, सरकारके कोन वैल्यू भेलै? सरकार तऽ एहि लोकके नहि छियै कि ओ अपना बाल बच्चा लए छै सरकार, अपना पार्टी चलौतै, जनताके लिए की छै? आ वएह होइत होइतमे मारे समाचार सब निकललै। आ ओहि समाचारके दऽ कऽ ई जनकपुरके डॉक्टर सब रहै सेहो, आ विरामनगरवला सब रहै, इटहरीवला सब रहै, काठमाण्डुओवला सब रहै। ओ मीटिंग होइ कतऽ? काठमाण्डूमे मीटिंग होइ, विराटनगरमे होइ, इटहरीमे होइ, लहानमे करबै मीटिंग, फुटबॉलमे जा, हमरा नहि लऽ जाय ओहिमे। आ ई हमरे समाचार लऽ लऽ जाकऽ ई सब देखबै प्रधानमंत्रीके, हेलो सजूर हमरो होम्योपैथिक ले एतो एतो काम करे देखायो, हमरो कॉलेज हुनू पढ़ियो, हॉस्पिटल हुनू, से सब कहै। आ ओ प्रधानमंत्री आ ओ सचिव सब जे रहै ओहि मंत्रालय सबके, चाहे मंत्री सब, ई नहि कहलकै जे ई कल करे काम देखायो। तऽ हम की केलियै, हमरा हम गुम भऽ गेली साफे, एते दिन छोड़ि देलियै। कहलियै जे ई सब कते दूर कते दिन तक खेलतै कूदतै, देखियै एकरा सबके तमाशा। ओ कॉलेज खुजलै, कलकत्तावला प्रोफेसर सबके लोलके भरखरके छौड़ा सब रहै, लिटरेचर तऽ ओ पढ़ि लेलकै, आ प्रैक्टिकल करतै तब नहि हेतै डॉक्टर। प्रैक्टिकल कऽ कऽ जे कोनो मेडिसिन चलौतै तब ने ओ हेतै, केना हेतै डॉक्टर? डॉक्टर तऽ ओ भइए नहि सकतै। आ सिलेबसमे की केने छै M B B S वला कोर्स सब, एनाटोमी फिजियोलॉजी सब, आ हेनीमैन साहब ओहि टाइममे कहलकै ई झूठा चीज छी, तऽ फेर ई सब पढ़ाइ केना कऽ लागू कऽ देलकै? ओकर जरूरी छै एनाटोमी फिजियोलॉजीके? एलोपैथीमे जाइ छै तऽ चीर फाड़ होइ छै तऽ ओकर पार्टके होइ छै विवरण, एहिमे तऽ सिम्टमके बात होइ छै। तऽ मेडिसिन होइ छै पढ़ाइ 20 सँ 25% मात्र, आ 80% तऽ ओ छुटि जाइ छै ओकर, तऽ ओ डॉक्टर केना कऽ बना सकतै? आ पढ़ि कऽ अबै छै ओकर बाप तऽ 5 टा पाइ देतै नहि। आ कॉलेजमे ओतऽ व्यवस्था रहै छै कहीँ किछो नहि, कॉलेजोमे छै खराब हालत। जाहि जगहसँ पढ़ि कऽ एलियै हम मुजफ्फरोपुरमे, ओ गवर्नमेंट कॉलेज छै, R B T S college, ओहो ओहो जगह खराब हालत छै। सिन्हा कॉलेजसँ एलियै तऽ ओहो जगह प्रैक्टिकल तऽ नहि होइ, आउटडोरमे किछु पेशेंट सबके देखै। आ लोक जे ओ इतिहासमे पढ़ने रहै जे डॉक्टर हैनीमैन साहेब एम डी कऽ कऽ आ तब होम्योपैथीके आविष्कार केलखिन, से कैला जे क्रॉनिक डिजीज ओहिसँ छुटबे नहि करै छै। आ एकर पढ़ाइ लिखाइ नहि भेलै बढ़िआँ, नहि पढ़ाइ नहि भेलै, पढ़ाइ होइ आ प्रैक्टिकल एतऽ हेबे नहि करै। कैंसरके बारेमे तब रहि गेलै कैंसर। तऽ कैंसर पर हम जिज्ञासा ओहि टाइममे 1982 ईस्वीमे गेली तऽ अपना मनमे जे छै संकल्प संकल्प कऽ कऽ चलल जे एकरा छोड़ा कऽ रहबै जा जेना छूटै। आ तब ई उन्नैस सए नब दू नहि नहि 1990 ईस्वीसँ जे छै से सुनऽ लगल एड्सके बात, तऽ एड्सोपर भिड़ल छलियै। तऽ ई एड्सके बाद जे छै से 2063 सालमे हमरा फैलऽ पड़ल, लेकिन ओकर दबाइ छै, बहुत भारी दबाइ नहि छै, ओकर दबाइ खायल जाय तऽ ओकरा छूटि जेतै। होम्योपैथीमे बड़ फर्स्ट क्लास, आ घरमे ओहिमे ही रोका लगा देने जे कोनो डॉक्टर कोनो बेमारीके विषयमे कहि नहि सकैए, नहि बजैके, ककरो जानकारी नहि करैके, तऽ ओ बेमारी केना कऽ औतै हमरा लगन? कैंसरके जे छै से कैंसरके एखनके आयल छलै पेशेंट, आ 10 मिनटमे ओकरा पेटमे छलै दर्द, तुरन्ते आराम भऽ गेलै। केना भऽ गेलै आराम? आ पानिओ नहि पियै छलै, एक दू घोंट कनि मनि आधा बोतल पानि पी गेलै, आधा लीटर तुरन्ते पी गेलै पानि। तऽ दबाइ तऽ कारगर छै ने। तऽ भरतपुरसँ छलै ओ घुमि कऽ आयल, कहलकै जे जॉन्डिसके दबाइ खाउ, जॉन्डिस खेतै तऽ ओ ठीक भऽ जेतै, तब जा कऽ केमो चढ़तै। एखनके दबाइ देलियै ठीक। एखन जे छै से फेनारो अपनेके सब तरीके छै पेशेंट कैंसरके। कैंसर रोग से कएटा के अभी धरि छोड़ेलियै से कनि कहि दियौ। ओ कमसँ कम 20 टा सँ 25 टा के चीज छोड़ा देने। ओहिमे से एगो दूगो के नाम कहि दियौ कतऽ? ओहि ओहि टाइममे रहियै केने, ओहि टाइममे जे केने रहियै हम काम, से ओ इंडियावला झलौलके रहै है ने, ओ रघुनाथ सिंह नामके आदमी। दोसर जे ब्रेन ट्यूमर जे रहै, ब्रेन कैंसर, से ओ गढ़ा गाँवके आदमी रहै, ओकर नाम जे छै अहाँके से नाम हमरा देखऽ पड़तै, ओ नाम हम भूलि गेलियै एखन। ओकरा ओकरा भैयाके नाम छै अहाँके रामचन्द्र, बाबुओके नाम जानै छियै, लक्ष्मीके लड़का रहै ओ। लड़कामे छोटमे हमरा बेसी दिन भऽ गेलै। आ तकर बादमे एम्हर आबि कऽ जे देखलियै से ओ पुष्पेन्द्र साह छै, साह पुष्पेन्द्र यादव प्रोफेसर सप्तरीके, हुनका 7 टा केमो चढ़लै भरतपुरमे, आ कहलकै अब बास दिन अब पुष्पेन्द्र जी के घर कतऽ भेलै? राजविराज छै, आ कंकालनी गाँव पहिलका कथी कहै छै गाँवके नाम, हमरा कनि सस्पिशनमे छै, लेकिन राजे बिराजमे रहै छथिन ओ। तऽ 7 टा केमो चढ़लै आ काठमाण्डुओमे ओकर इलाज नहि चलल। तऽ भरतपुरमे कहलकै जे 7 टा केमो चढ़लै, कहलकै मास दिन लिए रजानुस, आ पूरे देहात फुलि गेल। पुष्पेन्द्र जी के अहाँ कते दिन खिएलियै दवा? पुष्पेन्द्र जीके तऽ ओ अहाँके करीब करीब एक बरिस दबाइ खेलकै, आ तब ओ पॉजिटिव भऽ गेल, निगेटिव भऽ गेलै पॉजिटिवसँ। अभी धरि निगेटिव है? निगेटिव छै। ओ 3-4 बेर टेस्ट करा कऽ एलै एकदम। अहाँ से सम्पर्कमे रहै छै? हँ, सम्पर्कमे रहै छै। ओ जखनी चाहबै तखनी सम्पर्क कऽ सकै छी, बात कऽ सकै छी। हुनकर नम्बर छै हमरा पासमे, कखनो बात भऽ चाहे अपने सब जाकऽ देखबै तऽ आओर बढ़िआँ बात हेतै। देखू समझू, किया तऽ वर्ल्डके टॉप काम छै, कोनो ई जनकपुरेके बात नहि छै। एकर कोनो आइ तक कोनो डॉक्टर मेडिसिन एकर तैयारी नहि भेल छै कैंसरके, लेकिन एतऽ तऽ हम छोड़ा देने छी ने। पहिनेओ जे केलियै से पहिने जे भी केलियै से एकटा सिम्टमके आधारपर केलियै। हैनीमैन साहब लिखल देने छै, किताबमे लिखल छै, एकर कानून छै होम्योपैथी फिलोसफी एंड लॉजिक, जे ओ जे छै ओ चीज ओ विषय से ओ फर्स्ट ईयरसँ लऽ कऽ फाइनल ईयर तक पढ़ऽ पड़ै छै, ओ छोड़बे नहि करै छै ओ सब्जेक्ट। आ ताहि ताहि कानूनके विपरीतमे छै ओ किताबसँ पढ़ाइ लिखाइ भेल। जे अखनी पढ़ाइमे छै ओ एनाटोमी फिजियोलॉजी ढूस फूस आनि कऽ धऽ देने छै आ ओ विद्यार्थीके लिए भए जाइ छै हेडक। ओ डॉक्टर बनतै केना कऽ होम्योपैथी डॉक्टर? हम पत्रकार कमल साह बजै छी जनकपुरसँ। तऽ उर्मिला देवी ठाकुर आँय? अहाँके शुभ नाम की भेलै? राधा राधा नन्द ठाकुर। अच्छा, आ ई अहाँके मायके कैंसर रोग छलै जे डॉक्टर उपेन्द्र शाह जी लग दवा करैले छियै, अखन केना छै हुनकर? दवा चलि रहल छै कि दवा समाप्त भऽ गेल है? ए अच्छा, कते ठीक भेल है पहिले से? 3 महीना, 3 महीना से दवा चलि रहल है, तऽ अखन कते ठीक भेल है बीमारी? कैंसर रोगी छै ने? ए अहाँ तऽ रिजा राजीव गांधी कैंसर सेंटर कैंसर इंस्टीट्यूटमे सेहो जचेले छियै आ ओहिके बादमे धरानमे आयल छी साउनेमे, तऽ कते माने उपचारमे होम्योपैथमे कते उपचार अभी कते ठीक है माय? छै जे उपचारमे अपने जे छै से सुधार देखै छियै, देख रहल छियै। अच्छा अच्छा। आ पुनः जे छै से जाँच सब नहि करैत जे केना की छै, मगर अखनी की जे छै से 4 आना किछु सुधार भेनाइ छै। 25% की दिक्कत, जेना खाना ताना नहि खाइत रहै, नहि नीक लागैत रहै, ककरो गेल रहै की? मतलब बहुत कमजोरी छलै आ दर्दो करै छै, दैनिक दर्द छलै, से सब जेना कपारमे दर्द, छातीमे रिपोर्टिंग होइ दर्द छै सब समाचार छै। सुनब तऽ सुनू ने। हल्का कखनो काल कैंसर के छै रिपोर्टिंग होइ छै छै। हँ, कम भेल केहन छै। समाचार सब बहुत सुधारके पोजिशनमे कनि देखै छियै। भोज की पूर्ण रूपसँ तऽ ठीक तऽ भोज कतऽ खेबै? 25% सुधार देख रहल छी। अच्छा। खान सुधार छै, चल फिर करै छै। अच्छा, धन्यवाद। ठीक है, हमरा उहे जिज्ञासा लेबऽके छल। धन्यवाद। लिया देवी पत्नी है अहाँके, कते उमेरके छै? 52। 52 उमेरके। एकरा कहिया से अहाँके माने मालूम भेलै जे कोन पहिले शुरूमे कोन लक्षण एलै रोगके जे भरतपुर लऽ गेली? एकरा अहाँके जे ऑपरेशन करेली पत्थरके दरभंगा, दरभंगा ऑपरेशन करेलाके बादमे 24 दिन भरना रखलकै डॉक्टर। तऽ वहाँसँ फेर एक चोटी फेर मँगेलकै तऽ दबाइ देलकै। फेर दोसर चोटीमे, तेसर चोटीमे हमरा कहैए कि अहाँके परिवारके कैंसर भऽ गेलै, जे अहाँ या नहि इलाज भऽ सकत, से अहाँ चलि जाउ कतऽ भरतपुर चितौन। तब गेल तऽ कहली सरकारिएमे इलाज, गरीब आदमी छी, कतऽसँ ओते लेबै ढौआ? तऽ अहाँके की केली तऽ दसैके टाइम रहै, हॉस्पिटल वहाँ बन्द रहै। तब जाकऽ 24 कोठीमे हमसब जे चलि गेल डॉक्टर विनय ठाकुरसँ। तऽ ओ की कहलकै जे एकरा जॉन्डिसो भी है, तऽ जॉन्डिसमे केमो चढ़ाबैमे जब तक एकरा जॉन्डिस नहि खतम होतै तब तक नहि होतै, तऽ 15 दिनके अहाँके दबाइ दै छी, जाउ आओर ठीक भऽ जेतै ने जॉन्डिस तऽ हम तोरा केमो उमो चढ़ा देबै। यहाँ हमरा एहि फेर डॉक्टरसँ जँचेली, कहलकै नहि, अभी जॉन्डिस खतम नहि भेलै, जॉन्डिस अभी छिते हइ, बीमारीके वजहसँ जॉन्डिस हइ, तऽ केना खतम भऽ जेतै? जे जब तक एको महीना टाइम लागि सकैए, 2 महीना टाइम लगैए जॉन्डिस बन्द भेलापर। तब एहिके साथी सब इलाज कराबै गेल रहै, हिनकासँ करा कऽ लऽ गेल रहै, से सब कहलकै जे एक बेर उपेन्द्र दाइ साहबके देखल गेल रहै। तऽ हमसब ओहिसँ आयल छी, असर लऽ कऽ आयल छियै। आब की होतै से तऽ भगवान। आइ पहिलका दिन एलियै? जी, पहिलका दिन हमर। डॉक्टर साहब दबाइ सब सेहो देलक? जी। अच्छा, तऽ माने दबाइ अभी खोराक दबाइके खोराक खिया देलक? जी। ओहिके बादमे जाके आब पाछा जाके अब देखऽके है केना की। हँ, केना की होइ से बात छै। 4 हफ्ताके दबाइ दाइ सब देलखिन हँ, बुझलियै? घर कतऽ भेलै से एक बार जे कहि। जनकपुर 24 नंबर वार्ड, सोनापाड़ा, जनकपुर महानगर पालिका, 24 नंबर वार्ड, बसैया पड़ी 24, बसैया सोनापाड़ा। धन्यवाद डॉक्टर साहब। आ मिथिला जागरण के लेल हम कमल शाह सिकंदर मंडल के साथ ई समाचार। संकलन कैली। धन्यवाद।